गेल। खाना बनबैत बनबैत हमर मन तबाह यऽ। कहू, 5 साल भऽ गेल बियाहके, नहि घर यऽ नहि दुआरि यऽ रहै लए। एहि तिरपाल वाला घरमे जिंदगी काटै छी। क्या ने गेलियै, की हमरा कपारमे लिखल छल से कपर जरुआ संगे हमर बियाह भऽ गेल। ए ये सगरी वाली भौजी। के छियै बौआ यै? ए, हम छी रामनंदन। रामनंदन बौआ? हाँ। लिअ लिअ, बैठू। ए, की बड़बड़ाइत रहै छियै हरदम? की बड़बड़ायब, देखियौ ने, खाना बनबै छी, मन तबाह यऽ खाना बनबैत बनबैत। 5 साल भऽ गेल बियाह के, एहि तिरपाल वाला घर में जिंदगी बितबै छी। कहू, केहन कपर जरुआ संगे हमर विवाह भऽ गेल यऽ। आँ ये भौजी, 5 साल भऽ गेल तिरपालक घर, कहै नहि छियै भैया के जायत कमाइ लए कतौ? की कहबा आ, हमर बात मानै छै? हम तऽ कहै छियै जाउ कमाइ ले, लेकिन ओ नहि जाइ छै, हमर बाते ने मानै छै। बात नहि मानैया? बुझा सुझा के नहि कहबै? कते बुझाब, बुझाबै छियै ने तऽ हमरे उल्टले मारऽ लागैया। की कहब, डर से हम किछो नहि बाजै छी। बाप रे बाप, किछु नहि बजै छी तऽ आब केना करबै तब? कोनो तऽ उपाय अहीं करबै ने। की करू नहि करू, अहीं हमरा किछो कहू ने। अरे भैया। क्या हो? तू एतऽ की करै छौ? हम की करै छी, हम तऽ आयल छलहुँ आ कनि देखै लए जे की सब करै छै, भौजी से बात करै लए। भौजी? भौजी ककरा कहै छौ? ककरा? ई सकरी वाली भौजी के हमर। तोरा भौजी है तऽ? नहि। आँय, तू छ हमर भैया, हमरा कनिया के तू भौजी कहै छ? ए। अहूँ लाज नहि छ बाजैत ह? आँय, एतऽ तू की करै छ? तऽ फरे मारला करै रह तऽ सैत के जे बैठल छ, ओ छुबै भाव हो, भागा न हो हो एतऽ से, तू जा न हो। ए। तू एतऽ की करै रहल यौ? एना केला करै छ? ए। तू जा न हमरा ठाम से, भाग जा, भागा ओने। केहन आदमी छै ई? आबि गेलै। ए। कपर जरुआ। कपार जरल हमर छै कि अहाँके यऽ? कपार तऽ अहाँके जरल यऽ, से कतौ कमाइ लए नहि जाइ छियै। कमाय लए नहि जाइ छियै तऽ हुरै छियै कथी? ओ तऽ हम कमा कऽ आनै छी धन ई से हमर बाप से नैहरा से भेज दैया सब कुछ, तऽ खाइ छियै, बना बना दै छी अहाँके खाइ लए। ए, ओहि रामनंदन भैया से अहाँ की फुसुर फुसुर करै छलियै? इएह नीक बेजा पूछै छलियै, की कहबै। ओकरा से अहाँ हाँ? नीक बजा की पूछै छलियै? काका यौ काका। की हौ, की हौ, की छौ? प्रणाम। अच्छा, प्रणाम प्रणाम। की कहै छ, कतऽ एलह एतऽ? कतऽ आयब? हाँ? अहीं सबके देखऽ के लेल एलहुँ हँ, हाल समाचार बूझऽ के लेल एलहुँ हँ। हमरा सबके की देखै देखै छौ ने, खाना बना रहल छै कनिया हमर। खाना तऽ बना रहल छी, लेकिन टेंशन रहैया ने हौ। की? तू कतौ बाहर भीतर जाइ नहि छौ, केना खाइत हेतै, केना पीबैत हेतै, नया नया घर मे कनिया छै, तहू के तऽ टेंशन हमरा दिमाग मे तऽ हर अहाँके। ठीक छै बौआ यौ। हँ। अपन कहियौ। ए ए, भौजी ककरा कहै छ तू? आँय, तू हँ। 60 बरस के छ, हम 25 बरस के छियै, तू हमरा कक्का कक्का कहै छ आ हमरा कनिया के तू भौजी कहै छ? आँय, कक्का के उम्र के छ, तू कहै छ हमरा? आँय, जब से हम बियाह कए के एलियै तब से तू मुलुर मुलुर करे लए आबै छ न, मतलब तोरे भारी टेंशन भए गेल छ। कनिया छै हमरा, खाइ पियै छी हम, नहि पीबै हम, बाहर जेबै हम, नहि जेबै हम, आ टेंशन तोरे छ? टेंशन केना नहि रहतै? से किया तोरा? मानि लऽ सुन, हम तू मतलब काका भतीजा के रिश्ता छै। हँ, से तऽ छै। लेकिन छै तऽ दुनू में दोस्ती यारी। हँ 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 छै ने? हँ। तऽ दोस्ती यारी छथिन तऽ नया नया कनिया एलखिन हँ घरमे, तऽ सोचै छी चल कनि भौजी कहबै तऽ आओर कनि प्रेम बढ़तै। नहि नहि, तोरा भौजी तौजी कहबाक नहि छै। तोरा हँ? सबके बात हम बुझै छियै, कोन चक्कर मे छ तोरा सबके। जा, हमरा अपना हाल पर छोड़ दा, जा अपन काम कर गे। एतऽ मुलुर मुलुर हुलु हुलु नहि करे ले आबऽ, जा अपना घर जा। ए, हमरा खींच लबै छथिन। खींच की लाबै छै, हम तोरा ठेल के भगा देबा, जा। हँ? जा जा, एतऽ नहि ए। रह। जा जा, भागा भागा, माथा खराब केने छ तोरा आरके। ये सकरी वाली भौजी। हे, आबि गेलै हुरार एकटा फेरो। हे, कतऽ एलह यौ? ओ, हम तोरे लए लिया। हमरे लए? हाँ। की बात छियै? अते दिन बियाह केला भऽ गेल, अखन तऽ एगोटा मौसरी के बच्चा ठुसरियो निकलल। अते दुनिया में डॉक्टर सक्रिय के भौजी छथुन आ सक्रिय में डॉक्टर दुनिया भर के जे कहियो देखेबो केलहक है। से तऽ नहि देखेलियै यऽ। तऽ जाकऽ देखेबहक के नहि? एहन सुन्दर कनिया छै, एकरा धिया पुता जे नहि रहतै तऽ के की लोक कहतै? हँ, से तऽ तू ठीके कहलह यऽ, अखनी तक कनिया के कतौ ने देखेलियै यऽ। जा जा, सक्रिय में हिनकर नैहरो छै, सक्रिय में डॉक्टर धीरज झा छै। अच्छा। हँ, ओ बच्चे विभाग के छै। तऽ भऽ जेतै ओतऽ देखेबै तऽ? हँ, ए भइए जेतै तऽ। डॉक्टर धीरज झा कते के बच्चा देलकै। से तऽ नाम सुनने छियै ओकर हम। हँ। एमबीबीएस अहाँके बढ़िया डॉक्टर छै। बढ़िया छै। बच्चा विभाग के कते के भेलिया छै, लऽ के चले जा, बढ़िया रहत। अच्छा, हँ, एते गरम है, एकटा तुही टा आयल होइए जे नीक बात हमरा कहलह यऽ, नहि तऽ तेहन हुरार चंद सब एलै तऽ सब तेसरे चक्कर मे अहाँके छलैया। हम लए जेबै आब, आ तोहर बात हम मानबै। हँ, लए हम जइह। अखने लए जेबै कनिया हँ के। लऽ जइह, लऽ हँ। जइह। ए, सुनै छियै? की? नीक बात कहै लए आयल छलियै। ओ एते दिना भऽ गेल बियाह के, अखन तक किछु नहि भेल यऽ, धिया पुता एको गो नहि भेल यऽ, बुझलियै? चलू, अहाँके नैहरेमे डॉक्टर बढ़िआँ छै, ओते अहाँके देखा देब हम, बुझलियै? चलू। जेबै ने? ओतऽ तऽ पैसा टाका खर्चा हेतै। चाउर धान के तऽ अपना लग कमी नहिए छै, तऽ चाउर ताउर की बेचबै? हम जाइ छियै गाँव लए, कनि पैसा के जोगाड़ केने आबै छी, बुझलियै? अहाँ तैयार होउ बढ़िआँ से। जाउ। हम आबै छी। ठीक छै, जाउ, तब खेनाइयो बनि जेतै। ए। हँ ये बौआ, फेनो आबि गेलियै? अरे, की कहै छी, हमरा रहल जाइया? कतौ जाइ छी तऽ ध्यान तऽ अहीं पर रहैया। अहाँ हमरा से प्रेम करै छियै से? अरे यार? बाप रो बाप, अहाँ सने तऽ आओर केकरा से हम प्रेम करै छियै? केना ई तिरपाल वाला घर मे ई बकनरहा लऽ रहै छी अहीं भौजी? की करबै, कपारे जरल छै हमर। आँय, हमर बाप भाय छलै ने, मुँह कान देख कऽ विवाह करि देलकै, की जाने गेलै अंदर से एहन बकनारि छै। हमर विचार सुनू, ई छोड़ू बकने रहा तकने रहा के चक्कर, चलू हमरा मकान मे रहब आ हमरा संगे रहब तऽ ऐश मौज के जिंदगी जियब। आ ई अकनारि बकनारि लऽ तिरपाल वाला घर मे अहाँके की भेटत? किछु भेटत? से तऽ नहि किछु मिलै वाला छै। हँ। नहि मिलै वाला छै तऽ छोड़ू बकने रहा के संग, चलू हमरा संगे। केना छोड़ि कऽ चलि जाइए? ओहो दया लागैए हमरा। आब दया माया छोड़ू ने, की तकै छियै समय? ई अकनारि बकनारि देखियौ तऽ केना ई घरमे ई बकनारि लऽ देखियौ तऽ नाकमे हरदम लटकले रहै छै किदन कहाँ, आओर ई नहि कपड़ा पहिरैके ठेकान, नहि चलैके ठेकान। से तऽ हमरो रहैके मन नहि छै बौआ ये। चलू ने अपना सब। तऽ जोगाड़ तऽ अहीं के ने करऽ पड़त कोनो। जोगाड़? अरे ठीक छै, हम जोगाड़ लगबै छी। अहाँ तऽ सकरी जाइ छियै? हँ, से तऽ जाइ छियै। चलू ने, रस्ते में जोगाड़ लगा लेबै। अहाँ छोड़बै केना? बकना रहा के संग छोड़ि कऽ अपना सब निकलि जायब। ठीक छै बौआ ये। चल, ठीक छै ने? ठीक छै। अहाँ सब बढ़ू, हमहूँ अबै छी पीछे पर। चलू ने, ओहि रस्ते में पकड़ा जायब हम सब। अच्छा, ठीक छै। एके ठाम भेंट भऽ जायब। ओहो चलू। आबैत हेतै पैसा लऽ कऽ। हँ, जाउ। जल्दी। अहाँ जाउ। अबै छी तऽ हम जल्दिए निकलै छी। ठीक छै। ठीक छै। ये। हँ यौ। तैयार नहि भेलियै अखनी तक? तैयार भए गेलियै। तैयार भए गेलियै तऽ चलू ने, लेट भए तैयारे जेतै। छियै, देखै छियै ने, खाना बनि गेलै। की करबै, टिफिने मे लए लै छियै सब कुछ। हँ, लए लिअ, चलू। रस्ते जल्दी मे खा लेबै। जल्दी से चलू, लेट भए गेलै। पैसा भए गेलै जोगाड़, सब सामान ओरेलियै ये? लेलियै ने ये। अहाँ तैयार भेलियै? देखै छियै ने, कते बढ़िया जूता चप्पल पिन्ह लेने छियै। चलू। मार अलबा कहा कऽ। गमछा लए लै छियै, चलू। चलू। आउ। चलैत चलैत मन थाकि गेल। हँ, कतौ आराम करे वाला जगह नहि मिलैया ये। हँ। एतऽ की होइ छै? कथी के टेंट लागल छै या ई सब? रामलीला है एते एते नरैया के ट्रैक्टर पर प्रचार प्रचार करे रहे तऽ हम सुनलियै कनि कनि के। रामलीला होइ छै या? हँ हँ। ये। आँय? साँझो पड़ि गेलै। हँ। बुझलियै? हँ। आइ राति भरि एते रहि जेबै, रामलीला देख लेबै, एते सुति रहबै। हँ, ठीके कहलियै, कते बढ़िया चौकियो लागल छै। तऽ टेंट आर कते नीक से लागल छै, चलू। सुन्दर ओते से। ओते आराम करबै, काल्हि भोरे चलब अपना आरके। ठीक छै। खाइ चलू। चलू। हमरो टांग आरू दुखाए लागल यऽ। चलू। चलू चलू, ओते चलू। जाओ एहिठाम सुति रहू, बड़ थक गेलहुँ, टांग हाथ दुखाय लागल। कते नीक जगह छै, कहू तऽ आराम करे वाला कते नीक छै। हँ, सुतू ने एतै। सुति रहू अहाँ बगा। आँय, अहाँ एहि बगा जाउ, ओहि बगा नहि जायब। जे न करे कपर जर हुआ। सुतू। ई की करै छियै यार? ई? हँ। इएह तऽ नीक काम करै छियै हम। हमरा अहाँ पर विश्वास नहि यऽ। गै माय गै, ये पैर में कथी लए बान्है छियै यार? हम कहूँ सुति गेलियै आ अहाँ हमरा छोड़ि कऽ भागि जेबै कतहु तब? हँ, हम बुझै छी अहाँके भागे वाला हे आदत यऽ। भगवान! आ आ- आ भागल रहबै तऽ बान्हल रहतै टांग मे तऽ हम बुझि जेबै ने। हँ, ताहि तब ई दुआरे कपर जरुआ एको बान्हि मिनट देलियै। पछोड़ नहि छोड़ै छै की? नहि छोड़ब, आब सुतू। हँ, जतऽ जाइ छियै ततऽ नेरही एना घुरैत रहै छै। आब बान्हि देलियै, आब अहाँ कतहु भागबै तऽ हमरा तऽ टांग घिचेबे करतै, हम बुझिए जेबै। आब सुतू, आब कतऽ जेबै अहाँ भागि कऽ? हँ। जे ने करै। ए, सुतू ने। सुतले रहबै? हमहूँ चलि एलियै बौआ यार। ई की केने ये ये? की कहू, देखै छियै ने, एकर दिमाग घसकल छै। बान्हि देने छै कतहु भागै ना। अच्छा, खोलू, खोलू एकरा, खोलू, खोलू, जल्दी खोलू, खोल। एक मिनट के छुट्टी नहि दै छै, जतऽ जाइ छै ततऽ पछिए ने। ओ तऽ बकनाइ आदमी, आकल बाकल आदमी केहन होइ छै? आइये देख लियौ ने, हम कऽ रहल छी एकर कमाल। हँ। चलू, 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 चलू। अरे तोरी करो, सकरी वाली तऽ बकरी भए गेलै। ए सकरी वाली, ए सकरी वाली, आ बकरी केना भए गेलियै ये? अरे पानी करो, ए सकरी वाली, आ बकरी केना भए गेलियै? ए सकरी वाली, अब केना रहबै? ए सकरी वाली, आ, रुकू, रुकू। ए सकरी वाली, ए सकरी वाली, ए आ बकरी केना भए गेलियै ये? ए सकरी वाली, रुकू। देखियौ, सब किछु एना छै सकरी वाली के, पाउडर, बेलगज, सिन्दूर, आ, आ, ई काजर, ई लिपस्टिक, आब के लगेतै? अहाँके लगबऽ पड़तै सकरी वाली, सकरी वाली। लियो, लियो, लगाओ, लगाओ, लगाओ। काजर के लगेतै? ये सकरी वाली, ये सकरी वाली, एहन सुंदर आँख में काजर के लगेतै? ये सकरी वाली, ई लिपस्टिक के लगेतै? ये सकरी वाली, ई बेलगज के पिन्हते? ये सकरी वाली, देखियौ तऽ सकरी वाली। आ भागू ने हमरा छोड़ि कऽ, आ एतै रहू, एतै रहू। आ ए सकरी वाली, ए सकरी वाली, सिंदूर के पिन्हते? ए सकरी वाली, की भऽ गेल अहाँके ये? कतऽ जाइ छलियै? की भऽ गेल? बजै छलहुँ सकरी, अहाँ भए गेलियै बकरी। ये सकरी वाली, आब चलू, अपना सबके घर चलू यो। आर यदि अहाँ सबके हमर ई कॉमेडी वीडियो सकरी वाली बकरी भऽ गेल यदि अहाँ सबके नीक लगल हुए तऽ हमरा चैनलके जरूर सब्सक्राइब करब और लाइक जरूर करब, ताकि हमर जते कॉमेडी वीडियो पर बनत सबसे प्रथम अहाँ सबके बीच पहुंचत। नमस्कार।